देखियौ चॉकलेट सेहो खतम भऽ रहल छै आ आ मनसाके केतबो कहै छियै माल लऽ के अभी, माल लऽ के अभी, तऽ ओकरा समझेमे नहि अबै छै। बाप रे, ई नेमचूस जे हमसब बच्चामे खैयै कते नीक लगै। बाप रे ई बाप, गे गे, कनिको लाज शर्म नहि होइ हो? आँय? देखियौ, लाज कथी? टांग उघार लै छी आ बैठ जाइ छी। इएह चलते तोरा दोकान खोलि देलियौ हन। तऽ अपना दोकान में बैसल छियै, ककरो दुहारी पर नहीं बैसल गेलियै ये। गई तऽ एना जे रहबही तऽ लोक सामान कम लेतौ आ देखतौ तोरा जादे। ये गर्मी देखियौ, हमरा किया देखतै? अतै सामान लेतै जेतै। जा जा, ई सब ए ई सब गरम लगै छै तऽ रह दियौ ने। गरम लागे, गरम लागे तऽ साड़ी खोलि ले आ फेंक दीही साड़ी आ नंगटे तब पर बैठल रह जे लोक सब ग्राहक से जुड़तौ। तऽ बैस रहतौ अपने से तऽ टंडेली करैत रहै छै। टंडेली करैत रहै छी। न कह। बेर बेर समझाबै छौ कि दोकान पर बैठे छै तऽ कोनो छोरा मर्दाबा के दोकान पर नहि बैठे दे, सामान लेतै आ ओ। सामान लऽ के भेजतही। न आब सिगरेट ले ले वाला अबै छै तऽ बैस के धराइए लेलक, सलाई मंगलकै तऽ नहि देबै। ओनी जाके नहि पीतै साइड में देखियौ, जाके। ग्राहक हमर भगवान छी, हम ओकरा ओकरा बैस बैसऽ से नहि रोक सकै छी, ओ बैसतै तऽ ओकरा भगाइयो नहि सकै छी। बुझलियै, लेकिन कनि सामान लेलकै, कहीं देर बैसले चलि गेलै। कहलियै चीनी चाहपत्ती खतम भऽ गेल छै। आ तऽ जाइ छै बाजार तऽ आनि देबै, लाउ झोरा लाउ। समझली? आ ककरो नहि बैठे देबै दोकान पर। ये ई सबके झाँपू ने, ई सबके झाँपू ने तऽ माथा पर नुआ रखने गाँव घर के पुतहु छियै, बेटी नहि छियै। हाय। बुझलियै ने? एकरा सबके झाँपि के तऽ राखू, एना राखू। मुँहे झाँपे के रहती तऽ मंगना में ने बैसल रहब? आँय? अंगना में ने बैसल रहब? बाप रे बाप, गे बे लज्जी बेशर्मी, ये my बाप संस्कार सिखेलकौ? ये संस्कार एहिमे सिखेलकौ? संस्कार के कोन बात छी? आँय? माँ खराब कऽ देने, एना करबा तऽ दोकान हम बंद कऽ देबौ। गर्मी लगै छै तऽ की करतै आदमी? गर्मी लगे भर दिन, एक घंटा के बात छै, भर दिन बैसऽ पड़ैया हमरा। तोरे 11 गर्मी बजे लगे रात हो तक। भरि गाँव में तऽ सबके बहु बहु 11 पुतहु बजे है। रात तक ले हमरा बैसऽ पड़ैया तऽ। 11 बजे राति तक बैसे पड़ी। आ ई खाली माल आन के राख दैया दोकान में आ सोचै छी कि भऽ गेलै बिजनेस। एहिना नहि भऽ जाइ छै, मुँह नहि रखे पड़ै छै लोकके, हँस के बात करऽ पड़ै छै। हाँ। आँ? दू पैसा मिला के दिअ पड़ै छै। कहीं हंसिए मजाक में हंसी हंसी ने एकदम फंसी फंस जाइए तू ककरो छोरा मर्दाबा से। फेर कह दै छी फालतू नहीं बाजू, हम किया फांसी केकरो? फालतू नहीं बाजू। लाना झोरा पनी लाना, जाइ छै सामान सब ले, कथी सब ले से कोन कथी सब जाउ भेट अंगना गेलै। में राखल छी एकटा अथी बा सुतरी वाला, उ लऽ लेब, ओही में सब किछु सुतरी चलत। वाला झोरा लाबैत रहे। क्रीम वाला शैम्पू सेहो लऽ लेबै, कयने छी। अखन तक तऽ बुझली? कोई नहि एलो, कोई ग्राहक नहि एलो। ए! सबटा हम बुझै छियै, सार सबके सबटा बुझै केते छियै। एलै आ केते गेलै आ केते अहाँ जबै तऽ एते आ जेतै। हाँ, हम सबटा बुझै छियौ। जखनी हम दोकान पर रहै छियौ तऽ कोई सार के बेटा नहीं आबे, ये आ कहाँ- जखने हम दोकान पर से घसकली तऽ छौड़ा तऽ छौड़ा सार बुढ़बो सब लाइन में लागल बात ई रहै। नहि है कि अहाँ कने देर के लेल अबै छियै। हाँ। आँय, आ चलि जाइ छियै, बैसल तऽ हम रहै छियै तऽ ग्राहक की केलै आयल आ गेल। हाँ, हाँ, तो रसगुल्ला देख के रहे ने, तू रसगुल्ला छी ना, हम गुड़ के ढेरा छियै, ताहि दुआरे हमरा देख के भगैये आ तोरा देख के जे है ने चुट्टी पिपरी सब मक्खी ये मधुमक्खी बात सब उ अबैये। नहि छै, देखियौ। देखी, देखी, हे देखी, फुंसी भऽ गे, गेल छै। झाँप ना के झाँप ना, मारबो मुंह फुला देबो सीधे हम। एना किया करै छी अहाँ? किया करै छी? सबटा इज्जत प्रतिष्ठा के नीलाम करे पर ई लागल है, दोकान की इज्जत खोल देले। प्रतिष्ठा के देख नीलाम ले, करै। ज्यादा अथी नहीं करे तऽ भगा देबो तोरा, नहि ठोर पकड़ के भगा देबो घर में, अपने दोकान पर बैठब। ए बड़का एकर कथी पछुआरा एतऽ बैसऽ वाला छी दोकान में, नहि कहै छी। जाइ छौ, कथी सब कमी है? चीनी चाय पत्ती नहीं हो? हाँ। आरो सोयाबीन, शिखर पराग सब है, गुटखा आर सिगरेट आर? लऽ लेबै कनि कनि। ठीक। एक घंटा के बात रहै छै, भरि दिन बैसऽ पड़ै छै। मनसा एबे तऽ तो एबे तऽ झाँप लेबौ आ चलि जेबै तऽ फेर उघार लेबौ। ककरो देनाइ जे छै से मुश्किल छै। काका। हाँ। हिनके खोजै छलियनि, गोर लागै छियनि। आब कथी लए खोजै छौ? देखथुन केना बजै छथिन आदमीए के। केना बेगरता नहि लगै बजबह छै ने, आँय? से कहत आब तऽ पहिले। हम अपने थाकि गेलहुँ तोरा एहिठाम जाइत जाइत, तऽ मोन भेल कि नहि आब छोड़िए दै छियह, जँ देबाक मोन हेतऽ देबऽ आ नहि तऽ बुझबै भोला बाबाके ऊपर चढ़ा देलियै। देखथुन भोला बाबाके किया चढ़ेथिन? हमहूँ सब इंसाने छियै, मनुखे छियै, बुझलखिन? मजबूरी काका सबके पासमे होइ छै, एके आदमीके पासमे नहि रहै छै। समाजमे रहि कऽ सबके बेगरता, कखन ककर दिन केहन होइ छै से केओ नहि जानै छै। देखक समाजमे बुझलखिन? सुन आँय, सुन एना जे बजै हमर छथिन हमर से। बात सुन, समाजमे बेगरता सबके लगै छै, तऽ आइसँ ढोलहो पिटा दै छियै आ हमर तिजौरी जे छै तकरा चाभी लऽ कऽ खोलि कऽ एना कऽ कऽ दै छियै आ जते आदमी छै सबके कहै छियै जकरा जकरा जरूरी छौ आबे, अपना मोनसँ सब रुपैआ लऽ कऽ चलि जो। तकरा बाद बुढ़वा जे छै देखू। भऽ जेतै टन टन गोपाल भिख मंगा। तऽ से हिनकर पैसा कोइ कमा कऽ धऽ गेल छै जे हिनकर पैसा लोक तिजौरीमे से खोलि खोलि कऽ लऽ जेतै? से पहिले कहत। सुनत, हमरा पास मजबूरी छलै ताहि दुआरे हम नहि देलहुँ। देखलखिन सबके घरमे तबियत खराब भऽ गेलै, हिनकर काम छुटि गेलै, तऽ काम रहतै तऽ केना केना कऽ पेटमे खेलियै हन से तऽ सब जानै छथिन। से पहिले कहत। तऽ हम हिनका एहि दुआरे खोजै छियनि। हाँ। बजिहत नहि, हमरा तऽ होइए जे कहबनि तऽ मारहो लए छुटथिन, बुझलखिन? लेकिन हमरा तऽ जरूरी छै। देखथुन, 20,000 रुपैआ लेने छियै। हाँ। बुझलखिन? हाँ। ओकरो सूद मुड़ लगा कऽ आ 10,000 रुपैआ हमरा आरो देथुन, बुझलखिन? हिनकर जे हेतनि, हम सबटा हिनकर 2 महीनामे टोटल लौटा देबनि। बाप रे। बुझलखिन? बा है, तोरा कनिको लाज विचार शरम नहि होइ छ? देखथुन काका, आँय, लाज एकटा कोन चीज लेलहक के से हेतै, देलहक से नहि। पहिले कहू। देखहक, लोग मांगै छै तखने, जखन जे छै केओ लेने रहै छै तऽ ओ रुपैआ पहिने वापस कऽ दे। नहि वापस करै छै तऽ सूदि दैत रहै छै ने, तऽ लोक सोचै छै, चल ने भाय, सूद तऽ अबै छै ने, मुड़ि पड़ल छै। आँय? ओ हमहूँ बुझै छियै जे एक बेर लोक लै छै तब दोसर, एक बेर लोक दै छै तब दोसर पैसा लै छै, बुझलखिन? लेकिन हमरा पास नहि भेलै हन तऽ मजबूरे ने ककरो कोइ रखने रहतै। आ फेर हिनका लगमे आइ जे दऽ देने रहितियनि तऽ ई जवाब ई बजितथिन? से पहिले कहत। नहि देने छियनि तहन ने बजै छथिन जे हमरा नहि दै छथि, से कहत पहिले। तऽ जब बुझथुन, जकरा पासमे भगवान एते ज्ञान देने छै, लेकिन नहि रहैतमे काका लोक मजबूर भऽ जाइ छै। एकदम एकदम। बुझलखिन? तऽ हम मजबूर छी ताहि लए नहि हिनकर आब पैसा नहि सुन देलियनि ने हँ। तोँ हमरा सबसँ मूर्ख आदमी बुझै छ। नहि, हँ, गलत बात नहि एकटा सोचू, रुपैआ देलऽ नहि आ बुझलखिन? फेरसँ हम जाय फँसै लए? हम नहि मूर्ख, आँय? हम तऽ ई बुझै छियै घंटी काका, समाजमे सबसँ पढ़ल लिखल लोक है, तोरा व्यक्तित्व कोई लोक गरीब छै, आदमी कहत? बुझलखिन? तोरा कोई गरीब आँय? आदमी कहत? तऽ गरीब अते आदमी नहि छियै, अते से पेनने कहत ओढ़ने पहिले। छ, गहना जेवर सब पूरा लदने छ, आ तब जे छै कहबक हमरा रुपैआ नहि अछि। देखक, रुपैआ सूरत बच गहना जेवर से लेब अथी लदने छियै, ओ माय बाप के देलहा छै, बुझलखिन? हिनकर देलहा नहि अछि। हमरा जात जे काज करै लए जाइ छथि से, हम जे काज करै लए जाइ छी से काज करै आ लए। जाना ई रुपैआ लेती रुपैआ। अबे समझाबे थर फल एकदम बेलज भेल जाइ है दिन पर ए दिन। बौआ। हाँ काका। की हाल चाल? ठीक है, तू अपन कह। अपनो नीके छै। की कतऽ चल? जाइ छियै बाजार, कनि दोकान के सामान सब लाबै लए। अच्छा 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 अच्छा, दोकान के सामान आनै ला। हाँ हाँ। बड्ड मोन खुश भेल बौआ, जहिया तू दोकान खोललहक। हाँ। आ एम्हर ओम्हर जे बौआइ छलह, आ नीक केलह। देखहक, बिजनेस जे छै ने, बिजनेस एहन चीज छै कि जँ सुतरि गेल ने तऽ सीधे करोड़पति भऽ गेल लोक। हँ, आ बड़ा खुशी होइए। आ एकटा बात कहिए, तोरा ओहिठामके सामान जे छह ने, एकदम से एक नंबर सामान रहै, जे सामान से बेचै तऽ छह। एक नंबर हम लेबे करै छियै। हम डुप्लीकेट माल नहि रखै छियै अपना दोकान मे। अच्छा, तऽ अखन दोकान पर कनिया छ? हाँ, कनिया कने है। जाइ छै चाय पत्ती लेबै। हाँ, चाय पत्ती घटि गेलै। एक बात काका हमरा समझ में नहीं आबै है। हाँ। तोरा घर के बगल में तो अपने दोकान है, रंग रंग बिरंग के चीज तो तोरा उहे दोकान में भेट जेता, तो दौड़ दौड़ के हमरा दोकान पर कथी ला तू आबै छ? आखिर कथी है हमरा दोकान में? नहि बुझै छी। आब जेना चाय पत्ती भेलो, ओ दोकानदार छै ने, की करै छै, ओरिजिनल पन्नी जे छै ने, बीच बीच कऽ लऽ अबै छै आ ताहिमे डुप्लीकेट पैकिंग कऽ कऽ ओकरा रेस दै छै आ तखन बेचै छै। बात तू नहि बुझै छहक। अरे, एक नम्बर सामान भेटै छै तैँ ने जाइ छियै। आँय, आ तोरा तऽ खुशी हेबाक चाही ने। देखा, खुशिये में गम के बात नहीं है। तोरा देखै छिया जे पूरा दोकान दौरी तू छोड़ के आ तू हमरा दोकान पर बैठल रहै छा, धरनिया देने रहै छा, तऽ ई सब आदत आ चारि लक्षण हमरा नहीं ठीक लगै है। हे बुझला? भगवान! केहनो भेलै तऽ पुतोहु लायक भेला ना, बेटी पुतोहु भेलै, हे, तू बूढ़ पुरान हे। भेला। की बजै छै, की बजै छै रे? आँय, मनमे पाप एनामे दोकानदारी करबै ने तऽ कहियो तरक्की नहि करबै। अरे, लोकके खुशी होइ छै आ कि देखा। चारि कोसक ग्राहक हमरा दोकानमे आबे तऽ तते ओहि ला पचास। कोई बात नहीं है, लेकिन ओता बैठिहा नहीं। सामान अगर लैके होतो तऽ सामान लिहा चलि जइहा, नहीं तऽ बुझै छै ने दिन सबमे खराब है कल। अरे, हम तऽ स्टॉकिस्ट के कहबै ने तऽ एक बेर ठक खसा देत। रुपैआके दिक्कत हमरा अछि ने। से तऽ बुझै छै तू रुपैआ वाला छा, रुपैआ के कोई दिक्कत नहीं, सुद ब्याज लेकिन पर तोरा लगाबै छा। व्यवहार पर जाइ छियौ, तोरा कनियाके व्यवहार पर जाइ छियौ। हँ, खरापो सामान दऽ दैया ने तऽ कहै छै बड़ चिकन सामान छै। ठीक है, ठीक है, तऽ जाइ छै, कल लेट भर कते- सामान सब। सुना ने, सुना ने, कते देरमे अबह? जेबै, आधा एक घंटा तऽ लगबे करतै। एक घंटा लागि, हाँ। हाँ। दूर छै एक घंटा, कम से कम आधा पौन घंटा तऽ बैसबे करबै। इहो एके पैकेट बचल छै। आँय, फेर मनसा के जे फोन करबै तऽ देखियौ। चमकल। की भेल? कथी लए बाजै छियै? कथी लए बजी? कोनो कोनो सामान घटल छै आ मनसा के भेजलियै या सामान आनऽ लए। कहलियै दोकानमे बहुते माल घटल छै आ बिक्री होइ छै ने, तऽ कहलियै लऽ के चलि आयब। आ गेलै आ एखन देखै छियै तऽ ओ सामान सब आरो मंगवाबऽके छलैया। फोन करबै तऽ चमकऽ लगतै। अच्छा, तऽ सामान लाबै लए गेल छथिन सएह कहू ने? ने। हमरा की कहै छै कनि चाय बनेबै बुझलियै से चीनी नहि छै देखलियै ओ 3-4 दिन पहिले चीनी लऽ गेल रहियै तऽ कहलियै हम जाइ छियै मौला के दोकान पर कहबै जे हमरा आधा किलो चीनी दिअ बुझलियै एगो तऽ चीनी बात लए एबै। कहू कहू ने दूगो बात कहू एगो बात कैला ना कहू? सुनू ना कहू लोग के उधारी लिए के रहे छै तऽ हमरा हमरा दोकान के मुहिया चलि अबै छै आ नगद नारायण जे लेबऽ के रहै छै तऽ घर से चमकैत निकलै छै आ उ पड़ोसी में जे दोकान है अहाँके ओहिमे से लऽ लै छियै सबसे घर में ढुक जाइ छी देखियौ। तऽ नगद ओतऽ लै छियै तऽ एतऽ जे उधारी लाबे एलियै तऽ लोग बारहन से नहि झाट देत देखियौ एना जे अहाँ बजै छियै बारहनि से झाँटि देबै आदमी लोक के लक्ष्मी होइ छै बुझलियै उ बुझै छी लक्ष्मी होइ छै। लक्ष्मी के जे एतऽ झाँटबै सुनू। तऽ उ नहि अहाँके होत एतऽ जे बुझलियै? एतऽ अहाँ हम नगद दोकान जे से लै छियै, सुनू बुझलियै? एतऽ अहाँ अहाँ नहि नगद जे छियै, लेबै से कहू पहिले। नगद लेबै तहने कोनो उधार देत अहाँके तऽ अहाँ बुझलियै? अहाँ देखलियै हन जे ओहि दोकान में हम नगद लै छियै अहाँ दोकान में हम तऽ सब चीज उधारो लै छियै ना, एहि हम दोकान में गाँव मोहल्ला में नगदो रहै लै छी जे। एहि दोकान में अहाँके कोई झूठ टोल में फूस के कान फुकलक एतबा टा के दोकान करे छी दुनू ताहि एतबा दुआरे। टा के दोकान हम बुझलियै? राखली हँ तऽ तब हमर घरे वाला देखलक अहाँके के घर वाला देखलक तऽ घर वाला तखन कैला ने कहलक जे अभी की आई दोकान में अहाँ लै छी अहाँ सब जे उधार लै छी आ नगद लै छी तऽ अहाँके तऽ नगद लेतौ दोसर के दोकान में उधारी लेबे ला चलि जेतौ एतऽ टुनकी के आश्रम खुलल छी नहीं सामान जे फलाना देख के दोकान में से लऽ लऽ के कहू चलि जे अयतै। नहीं देब नहि देब। बुझलियै नहि देब, की करब? नहीं आब दोकान पर कैला आब अहाँ दोकान पर ना मुँह ठोर अहाँके नगद चमकैया, नगद सब लिए कहू ककरो ने होता दोकान आ उधारी लेबै ये मुँह उठा के एमहर पाइ होतै खतम हो गेल धोचिया जलमल के तऽ चलि आयल उधारी लेबे नगद तऽ सब देतौ उधारी कोनो कोनो दै छै व्यवहार बनाबे पड़ै छै नहि कहै छी कनिया हे कनिया ए काका एम्हर क्या बैसल छै एम्हर नहि बैसल नहि एम्हरे बैसबै एम्हरे बैसबै सामान जब तक दोकान में देखतै नहीं तब तक ग्राहक केना हाँ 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 कहत रह। वो कहावत नहीं छे जो दिखता है वही बिकता है आ, आ जब देखबे नहीं करते सामान तऽ बिकेतै केना की एहिना एलहुँ हँ एम्हर से जाइ छलै तऽ कहलियै एकरा की भेंट कऽ लै छियै तोरा। ओ हमरा भेला सामान मान लिया के छिन आब सामान तऽ लैते छियै ने कनिया हाँ एना किया दोकान के रखने छै अरे चिक्कन जकाँ बनावल एकरा पर जे छै ने नीक जकाँ एल्बेस्टर दऽ दहक हँ आ खूब बढ़िआँसँ रैक तैक बना कऽ हमरा ई दोकान नहीं रहती ठार भेल सब जानै छी गाँव में आँ हाँ। कुर्सी पर हाँ। असगन्नी तान के आ शिखर पराग बेचै छलियै ये हाँ, हाँ हाँ, हाँ, की हाँ। आ ओहि शिखर पराग के बेच बेच के बेच बेच के तऽ एते बड़का दोकान कैलियै आ जँ एते बड़का दोकान कऽ लेलियै तऽ एहिसँ बड़का दोकान नहि होतै हमरा हेतै। नीक जकाँ नहि होतै नहि हेतै नहि किया हेतै किया नहि हेतै देखियौ तीन कोटा वाला बनब कोनो चीजके दिक्कत हुआ ने तऽ हमरा कहियौ हँ हम चाहै छी हिनका कहबै हाँ। किया अरे रुपैआ पैसा पूंजीके जरूरत हेतै ने हँ तऽ हमरा कहियौ कफ सिरप केला ना लऽ लै छथि लै छियै चलि गेल छलियै कनि बुच्चीके गाम ने ओहिठाम पानि जे पिलियै ने कनि खाँसी भऽ गेल हाँ दिक्कत नहि करब बुझलऽ ने बड़ा खुशी होइए मूस बड़ा हैरान करै छी काका मूस हाँ मूस के बिल्ली पर राखल कोनो दवाई देथुन ने दऽ देबऽ ओहो दऽ देबऽ की? आ दोकानके कनि बढ़िआँसँ हाँ एकरा बनाबऽ कहलियै ने की नहि होतै तऽ हमरा चोरा के पाइ दिह कियाकि हमर मनसा ने कर्जा नहि लिअ चाहैत रहै छी माँ। तोहर मनसा भेटल छौ कमा कमा के हिनका दऽ देबै आ हिनका नहियो देबै तैयो चलतै सुनो ने हाँ। तोहर मनसा भेटल छल भेटल छलियै हाँ। की कहै हम देखलियै सामान लऽ जाइ छल हाँ, हम हाल ई चाल भेजलियै। भेल हाँ तऽ कहलियै बौआ कतऽ जाइ छै तऽ कहलक जे सामान आनै हाँ हम ही पठेलियै सामान लए कहलियै पाइ जे दिहाथ ने तऽ हमरा घरवाला के नहि कहियत की एकदम हाँ। देबऽ कोनो दिक्कत है रुकऽ ने हमरा पहिने सामान लिअ दे ने हाँ एन्नी आबा सामान लैहा सामान तोरा मना केने छलियै ना बीड़ी लाबा तोरा मना केने छलियै ना है। आँय कि हमरा दोकान पर भाई तीन चारि बीड़ी मना लाबा तोरा केने छलियै ना है कहलियै बीड़ी आ चायपत्ती लेबै तऽ पुछलियै तऽ कोन कोन दुख दिक्कत भेलै तू रे बीड़ी चाय पत्ती के बात कर चल बीड़ी चाय पत्ती के बात कर चल है, आँय? बीड़ी है। चाय पत्ती जा, जा, दोकान पर हमरा आबै जा, छै मौगी छोड़ी के देखे आबै छै कर देखियौ, हमरा बहू के निहारे आबै छै कि कथी है नहीं है है हमरा किया निहारतै जेबै हट, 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 है, तोहर दोकान एक रत्ती नहि चलतै चल इधर। बुझले ना है आज के बाद आप तू दुकान पर नहीं रहबी देखिए। दुकान पर नहीं, दुकान हम अपने चला तू सामान सब लइहा बाजार से खरीद के आ हम दुकान पर बैसब जा चल एतऽ। है ग्राहक बनि के एलबै, ग्राहक लक्ष्मी होइ छै। ग्राहक हमरा एहन चोर छिनार ग्राहक नहि चाही। हमारा लुच्चा ग्राहक है नहीं हमरा लुच्चा चाही। छियै है। है तोरा किछ केलिया हम? तोरा किछ केलिया? बाप रे बाप। है छूछा एको दिन केलिया? लाज शरम है कि लाज शरम ससुर होइ छै। पुतहु है कन? हैं? एकरा के तोरा एको दिन लाज शरम है, है हो? दोकान चलो, रहै छै ने तू तऽ चोरो अपने जाइ चलो। छै, डकैतो जाइ छै, अपने दोकान सौदो चलो, जाइ आब छै। हम दोकान में घुसऽ वाला नहीं। हैं? दोकान, हाँ, हम अपने चलाब दोकान। एहन अपने चलाब। सार तोहर जे छै चल रहतौ जान ने उघार तऽ के तोरा बैठल दोकान में आदमी कोई दोकान नहीं पर एतौ, आ जा। कोई नहीं एतौ। एक हाँ। आदमी कहले से कथी कहे, सामान कहे अपना ले जा, तोरा सरे गरे वाला सामान नहीं, मछली सरे नहीं गरे दसैल वाला जेतै। आज के बाद फिर तू हमरा दुकान पर नजर नहीं आई। कने सन तारीफ की कऽ नजर देलियै नहीं है। हैं? नजर नहीं है तऽ राख ना अपन दोकान। हाँ, हम और अपने दोकान नहीं छै ना। हम अपने हैं? बैठब। अपने बाप बैठब। रे बाप। शक्की जब आदमी हमरा नहीं बहू छा। के देखैया हैं? कि बाप रे, हैं, फोन पर तोरा सबके जब बैठल अपना रही। बहू पर विश्वास नहीं छौ तऽ ककरा पर विश्वास हैं, रहतौ? चुपचाप चल जा यहाँ से। चुपचाप रह, चुपचाप। पापी आदमी। बहुत बड़ा गलती कऽ दिल अपना बहू के दुकान पर बैठा के। लोग सब केना अपना अपना बहू बेटी के दुकान पर बैठा ले है से नहीं जाने। आँय? नहीं, अभी एहन गलती कहियो नहीं करब, कहियो नहीं करब। अपने बिजनेस करब, अपने दुकान चलाब, मौगी के कहियो नहीं बैठे दैके चाही।